भगर गोलबी से खाली खेला भरि दिना आंगना में बैठल रहल आ गाल नहीं गाल चार छांटैत रहिए भगर गोलबी से। नमः शिवाय। भगवान अगर एहने जिंदगी हमरो दे देतिए, पीपर गाछी तर में बैठ के हम महात्मा गौतम बुद्ध बनि गेल। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। बाबा गो गो बाबा प्रणाम। तथास्तु बच्चे, आयुष्मान भव। बाबा गो, तू तो सनकले भगवान जकाँ लगै छी गो। बच्चा, तोरा बहुत कष्ट छौ बच्चा। ए, बता दिया ना, दुईटा बहुरिया के गो, दुइये दस के। तोहर बहुरिया के बारे में हम सब जानकारी दै छियौ बच्चा। तू केना के बुझै छी? तू ऐसे पहिले हमरा की कहली? भगवान छी। हाँ हाँ हाँ। भगवान तऽ नहि छियै बच्चा, लेकिन अंतर्यामी छियै बच्चा। अंतर्यामी जानी छी गो। तू दुईटा कन्या करि कऽ राति दिन दुखित में रहै छी बच्चा, लेकिन चेहरा पर तू एनी टाइम स्माइल राखै छी। हाँ राखै छी, ओ दुनू टा के स्माइल नहि देखबै छी तऽ बड़ी जोर से खीस जाइ छै। बच्चा, एहि दुनिया में अगर सुख शांति ताकै लए चाहै छी ने, तऽ कनिया से पूरा दूर भए जाउ। बकलेल बाबा जी। बच्चा सुन न, बच्चा सुन, बैस। भगवान बुद्ध के चिन्है छली बच्चा? और चिन्है छियै ने। शादी करना रहे ने? करना रे। शांति के खोजी में उ अपन घर बच्चा कन्या सब के त्याग के निकलि गेलै। किया? उ सुख चाहै छलै, शांति चाहै छलै, प्रेम चाहै छलै। प्रेम गो बाबा, प्रेम एको बेर ना हमर कनिया करै छौ। एक बेर ओना से फटकार मारै छौ तऽ ओकरा दिसन जाइ छियौ, एना से जे फटकार मारै छौ तऽ ओकरा दिसन जाइ छियौ, मतलब लोलू पोलू भए जाइ छी। बच्चा, तोहर समस्या के समाधान बहुत नीक छौ। हाँ, कोन कह तऽ? आ दुनू टा के एहन शराब दही मरि जाय, हम फेर दोसर बोरिया कर। बच्चा, ओहि दूटा से तू दूर भए जो। राति के तू सुतै छी, प्यास लागै छौ, ओकरा पानि पियै लए उ तोरा कहै छौ जे जो जल्दी आन गऽ पानि भरि कऽ। से तऽ कहल अपना नहि उठै छै, तोरा से अनबै छै। अखनी देख भूखले छी बच्चा, छी कि नहि भूखल? झूठ नहि बोल। केना के बुझि गेली गो? एगो बाबा आयुष्मान गो। भव। भूखले छी? भूखले छी। घर जेबही, कनिया तोरा खाय लए नहि पूछतौ, कतौ घर में एकटा काम बाकी छै, भैंस से बाहर करे लए, ई करे लए, ऊ करे लए, दुनिया के टेंशन। बच्चा, झूठ कहै छौ बाबा? नहीं गो बाबा गो, गा तू तो शेरे मुनियन बाबा जी। बच्चा, सुख चाहै छी तऽ सुख के निवारण एकेटा छै। कथी? कहै छै सबका मालिक एक है। हाँ, सबका मालिक एक है। इस मालिक का बात मानोगे या ना मानोगे? मानेंगे, मानेंगे, मानेंगे। हाँ, अखनी मानोगे से मानेंगे। तो मानोगे तो कन्या से दूर हो जाओ, जितना जल्दी हो उतना दूर हो जाओ, नहीं तो तुम्हारे ऊपर इतना काल मंडरा रहा है बच्चा, इतना मंडरा रहा है कि तुमको जीने नहीं देगा। जीने नहीं देगा? नहीं देगा। हम जाइ छी दुनू टा के हम छोड़ के राजीनामा दे के हम तोरा लग चलि आबै छी। जल्दी जाओ, जल्दी। जल्दी जाओ। देर मत आइए। करो बच्चा। तू एहिठिना से भागिए ने। तेरा भगवान इधरे रहेगा बच्चा, टेंशन मत ले। गाँव में एकटा कनिया कहैत रहे जे भात खेबो, एकटा कहैत रहे जे रोटी खेबो, ताहि खातिर गहूँम पिसबै लए गेलियै। आ दू तोरे से काम कराबै छै। हाँ, हमरे गौ केना का बुझै छी गो बाबा? बच्चा अंतर्यामी, अंतर्यामी बच्चा। अंतर्यामी गो बच्चा, जाओ बच्चा। हमें एहिठिना रहिया तू गए। ये कौन बाबा का लगैया? पीपर गाछी तर छै गौतम बुद्ध बाबा जो कहल लगै साक्षात परमात्मा। ओए बाबा के हम ना ढाबा फोड़ देबै, चल। हमरा कह दे केना के बुझि गेलै तोरा दुईटा कनिया छौ बच्चा? आइ काल्हि, आइ काल्हि ओहिना कर छै बाबा सब। कोन ढोंगी बाबा है, चल रखना रहे छै, ओहिना कर छै। ओने ना हम तोरा के नहीं रखबो हम। तू दूटा खाली फकला एलिया नहीं रखबो। राखे तो तोरा बाबू के पर तोरे मुरी मोतरा बाबा के गोड़ लाग। भैया असली बाबा के बाबा आगे। सुना आयुष्मान कहलियै, ई भव। तऽ हमरा कहै चिल्ला के गोड़ लाग। गोड़ लाग ना। ए बच्चा, बाबा के कुटिया में आके झगड़ा मत। ए, यहाँ शांति मिले। अब आगू बाबा, ये कौन है? है? ये कौन है? ये दुनू जा हमर कनिया छै। देखै गै। ओए बच्चा, ए बीमारी बच्चा। एगो बात। गे, गे, ई छोरा के तऽ देखलियै। वही वही अथी के ऐ फुलसनमा के छोरा रे पाजर बाबा खसुआ। के। फुलसनमा के भट्ठी में देखलियै, आ शिवानी के देखलियै ओहि भट्ठी में मछली तर तर के। अरे बाबा ई कैसे है? एगो ए बात। बाबा के बाबा। ए बच्चा, ए बाबा के। है ई तऽ माछ तर के देखाइ छलै, ई तऽ दारू पी देखलियै। बाबा ए बाबा के ढोंगी छै, पाजर खसुआ बाबा नहीं है। ए डार्लिंग, कना जिया ना के डार्लिंग। कोन डार्लिंग? कोन डार्लिंग? ए डार्लिंग। हमहूँ तऽ कोन डार्लिंग? ए डार्लिंग। ए गे, की भेलै? कथी मारि ओ वाह, मारि देलकै गो। ई के छला दुनू गोटा के, ई दुनू ढोंग के गे एक तोरा ए घर वाला बाबा रखने जे ता बजलिए बाबा जे। चल पुलिस बजा के लाता, पुलिस बजा के लाके। ए ई कर। घर में देखा। गलती भए गेल, गलती भए गेल गो। गलती भए गेल गो। गलती भए गेल गो। जूता पीछे गेले, जूता बाबा के जूता, बाबा के जूता गे।